ला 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 ला। ये कहाँ जा छियै? अरे की भेलै? खाना खालू ना, खाना बनि गेलो। खाना पीना एखन हम नहि खायब। हमर दोस्त के फोन आयल छलै मंगला के, हम ओतय जा रहल छी। अरे खाना खालू ना, बनि गेलै तब तक, तब तक खा लेतै। एने सड़ा अरे जेतै। आ के खेबै, यहाँ राखि देबै खाना निकालि कऽ, हम ठीक आयब है, तब तऽ खायब। जल्दी आइ। केहन केहन न्यूज सुनै के मिल। बाबू। बौआ हाँ। कहाँ जा रहल छ? आँय, अरे हमर मंगला दोस्त फोन केने छलै, ओतय जा रहलियै हम। मंगला दोस्त? हाँ। रे बौआ रे, रे दोस्ती के चक्कर में अपन जिंदगी कथिला बर्बाद करे छै? आँय, जखन तखन तोरा फोन करे हो दोस्त त उठ खड़ा हो जा, विदा भ जाइ छै। एगो आ त दोस्त कनिया रहै छै। कहो कन खाना पीना खा लेला से खाना नहीं खेला। एगो दोस्त ने एगो यहाँ दुनू बाबू दोस्त एगो ओ तारू हमर पर लंगोटिया यार है क, बेचारा हमर दिल के बात ओ बुझै है। आँय, जे हम कहै छियै ओ सुनै है, ओ जे कहै छै हम सुनै छियै क। आँय, देखी बौआ। एके बात ओ कहि रहल हन। देखी ई नहीं कहै छियौ कि दोस्ती महिम के करनाइ छोड़ दी। आँय, अरे दोस्ती महिम लगेने छै तऽ मुँह के भाव से राख। आँय, एहन नहीं गहरा दोस्ती कऽ ले जे ओकरा बिना तू नहीं जी पे जी है आ तोरा बिना ऊ नहीं जियो, एहन दोस्ती नहीं बाबू राख। एहन बात नहीं है। ओ बेचारा जे है जे किछु खाय पिए है साथ में बैठ के खियलक पियलक, भाई नहीं जे होय है कदर से करे है। ई देखियौ बुझे वाला छै ओकरे थोड़े। हमर भाई नहीं। आँय, बुझ नहीं पेता। चलै दोस्त छियै हम। करबा जो जे करबा के हो कर कर, हम तोरा तऽ कुछ कहिए नहीं सकै छियौ। आँय, ई नहीं हो एक दिन जाकर दोस्ती में कुश्ती भऽ जाय की ये? उ आँय, भइए जाइ छै, देखत रहबै होबे करतै। आइ तरीक नहीं ककरो दोस्ती रहलै नहीं रहतै। आइयो। हाँ। कहली कि तरुआ भगरुआ किया छड़वा रहल छियै? अरे दोस्त के इनवाइट देलिए हन घरवा के। अच्छा। ताहि दुआरे कहलिए कि तरुआ भगरुआ बढ़िया से तरीका से छानू तें तऽ हम आ दुनू कहलियै दोस्त मिलके खूब खेबे पीबे पार्टी साटी करबे। एगो बात हमरा कहू, की? एते दोस्ती यारी रखै छियै, हमरा ठीक बात नहीं लागैया। अरे अहाँ के नहीं केकरो से दोस्ती है, कम से कम हमरो तो दोस्ती करे दिया। हैं? अरे हम दोस्ती किया रखिए, मतलब से मतलब इंसान ककरो टोकै है ओना ने अनेरे सबके नौता देने घुरै है। चुप रहू अहाँ, चुपचाप तरुआ छानू। कखनी ढोरबा दोस्त के हम फोन के लिए अखन तक ने हमर दोस्त एले ने, पता नहीं कत्ता रह गेले नहीं रह गेले से नहीं जाने। हैं? हाँ दोस्त हम आबि गेलियौ। आबि गेलही? हाँ। जा, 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 बैस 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 बैस। तू फोन करबिही हम नहीं एबै, एहन भऽ नहि सकै है। तोरे इंतजार करै छियै, देखै छी दोस्ती में तोरा ला गरम गरम तरुआ छानि रहल छौ। से तऽ बढ़िया जगह छना रहलो हन तरुआ। आँय, अरे ऐसन तरुआ खुआएब कि फेर कहबै कि फेर हमरा दिअ छानि के। तें अरे तऽ जल्दी कहलियै कि करो। हमर दोस्त एकाएक कि फोन किया केलकै। जखने कोनो चीज तू घर में कहै छै तऽ हमरा जे बोलाइए लै छै फोन कऽ कऽ, बिना हमरा बिना तोरा बनबे नहि करै छौ क। से तऽ हमहूँ भगवान से दुआ करै छियै कि अपन दुनू गोटा के दोस्ती हमेशा बरकरार रहे। हाँ दोस्ती के अरे चक्कर- साथ अजूबे इस दुनिया में आठ में अपनी जोड़ी, वाह, वाह। अरे टूटे से ना टूट सके ढोरबा मंगला की जोड़ी। हो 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 हो। नाचे गाना करत रहब कि तरुआ खा पूरा ठंडा भऽ जेतै अरे तरुआ। लाव ना हटा। ए तरुआ देखबे के तऽ हमर जी तरस रहल है, लाबू ना कखनी खेबै। ले, पहिले खो तकर बाद बातचीत होइते रहतै। खा। की गरम गरम जे तरुआ खा के मजा अबै है से सराय तरुआ में नहीं अबै है। कहलियो दोस्त हाँ। अखन तरुआ खा ले ठीक हो, आ साँझ में नहीं होतो तऽ मुर्गा मंगा दो। ए आ तकर बाद मुर्गा भात प्रेम से खाब। आइ हमरा तरफ से पार्टी है, काल्हि तोरा सब तरफ से रहतौ कथी पार्टी। छै यौ धर्मशाला जे मुर्गा मछली एनी टाइम अहाँ दान करत रहिया। दोस्त हाँ केहन तोर घर वाली हो का, हमरा देखते मन जेना बुझाय के बाद झाँकि पड़ि जाइ है का। आँय, आब एकरा बोले के बेमारी, एकरा बात के मन में बुरा नहीं मानी है। हम छियै ना जिगरी दोस्त, हमरा बुरा लागि जाइ है का। बुरा नहीं एहन मानी। करिया तू अनबे से हमरे घर पर अबिया का, हम देबो पार्टी। अच्छा कोई बात नहीं, तोरे घर पर, अरे हमरा घर पर तू पार्टी कर चाहे तू अपना घर पर पार्टी कर, बात तो बराबरे है की। दोस्त हाँ भऽ गेलो, चलो छुआ हम काम पर जाके है। का बन जेबै? देखो जो हमरो जाके ड्यूटी है, सब चीज कामे पर नहीं है। हाँ हाँ केतैया केतैया दोस्त काम पर जाय के है तऽ जाने होय यहाँ पर कथी करे तरुआ गोबर गोबर खाय है। ठीक है जो चलो दोस्त। हाँ शाम में फिर भेंट करी है। ठीक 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 है जो चलो हमहूँ जाइ छी ड्यूटी पर, बुझलिए? जे तरुआ बचल कुचल है बना के खा लेब अपन। एगो बात कहू, एते जे चुप रह, हमेशा उल्टा सीधा बात करैत रहै छै। ई ढोरबा मंगला में हमेशा दोस्ती है, और जोड़ी दुनू गोटा के एकदम सलामत है, कहियो दुनू में दरार नहीं आ सके, हमेशा दोस्ती बरकरारे रहते। दिमाग खराब कर जाय छी, हमरा लेट भ गेल। कैसा कैसा आदमी है, लोन ले लेता है ग्रुप वाला और देने के वक्त में एकदम टाइल गुली दिखा रहा है, और जाते हैं तगेदा में कहता ई हो गया ई हो गया, और तुम दोसर घर जाते हैं और ताला मार के बेचे निपटा जाता है। कितना दिन निपटा रहेगा? देने के वक्त रहता है तो एकदम पीछे रहता है। पूरा हरियाली के देखे जा बर्बाद करैया, बर्बाद करे में लागल रहैया पूरा सानी के देखे जा। आई बुढ़िया के कहलिए एक जो पानि लकैया आ से नहीं लकैया, नहीं नहीं साफ कऽ के चाहलिए नवका कुट्टी मिला दैतियै आ से देख हाँ ई बुढ़िया कतऽ रहि गेल से देखै जा, देखै जा कतऽ या बुढ़िया। जकरा पानि लए कहै छै तऽ पानि नहि आनैया, आ केम्हर से जाइया। अरे बा, अरे तोरी के ई देखक बुढ़िया के आँय केना गोबदी मारि के एतऽ सुतल यऽ, आराम करि रहल यऽ। हम काम काम केने छी, आराम करैया। उठ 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 उठ, तोरा कहलियौ डेकची में, डेकची में पानि लऽ के आबै लए, सानी लगेबै आँय जाके, तऽ तू सुति रहली किया? हमरा नींद लागि गेल छलै तऽ हमरा सुता गेलै। बड़का नींद लागल रहै, नींद लागल रहै। लागत तऽ जोर से मारै छै। मारबो सोझे हम फसिन हगा देब हम अखन दे। बात करै छै। फस पड़ल कोरी फुटि गेल। हां कोरी फुटा के तोरा बुते एगो काम नहि होय हौ, काम नहि होय हौ। कोनो काम कहै छै तऽ जाइ छै गुदी मारि के बैस जाइ छै। बैठ जा कहले ना बैठू। के बौआ गे, बौआ रे बौआ ढोरबा काम पर गेल छलै, ई की कर रहल छै? अरे ओइ काज पर से सबेर सकाल चलि एला, की भेलो बौआ? बाबू बड़ा सबेर सकाल चलि एला। आँय आन दिना तऽ साँझ के आबै छली काज पर से, की भेलो? मालिक काम पर से हमरा हटा देलकै। काम पर से हटा देलकौ? हाँ बुझह आरो पाबनि तिहार के दिन छै, आँय दिवाली छठि नजदीक आबि गेलै आ तब जाके काम पर से तोरा हटा देलकौ। की कहै छ बाबू, मंगना एतऽ गेल छलियै का ओकरे घर पर लेट लागि गेलै, आ ताहि कारण लेट से गेलियै काम पर तऽ काम वाला आदमी हटा देलकै। हम तोरा कहै छलियौ 20 दिन 20 दिन मना करै छलै बौआ रे दोस्ती महिम ओना नहि कयल कर, दोस्ती महिम राखै छै तऽ मुँह के प्रेम के भाव राख। हर हमेशा जाइ छलै ओकरा घर पर बैस जाइ छलै, आ ओकरा घर पर बैसला के नतीजा देखली। हमरा खातिर तरुआ उरुआ छनबा के अपना कनिया से आ कहलकै दोस्त खा पी के जइहे, आ से तरुआ बगरुआ खाए लगलियै, ओएह में लेट भ गेल। और जो हे काज छूटे गेलौ, अब जाके ओकरा से बढ़िया जगह दोस्ती निभा। हम कितना देर से बैठे हैं, लाइए ना पैसा। कहली सर हमरा पास एको गो रुपया नहीं है, कहाँ से दिए? हम से सब न जाने, उठाने वक्त में तो उठा लेते हैं और देने वक्त में भी कहते नहीं है पैसा। यो सर हमरा तो ध्यान नहीं छले कि आई लोनो भरे के है। हाँ, ध्यान न है, खाली भोजन खाने के ध्यान रहता है, ग्रुप वाला ध्यान नहीं रहता है। देखो क्या भरते हैं नहीं भरते हैं। यो सर हाथ में पैसा नहीं हमरा एको गो रुपया, आ नहीं दम तो जान छी लेबै। पैसा रहे नहीं, हमको पैसा चाहिए, नहीं तो आगे बहुत खराब बात हो जाएगा। यो सर मजबूरी बुझियो, अभी हमरा हाथ में पैसा नहीं। कथी हम मजबूरी बुझेंगे, कथी मजबूरी बुझेंगे, हमरा अपना है साहब। अच्छा ठीक है, अहाँ नहीं मानब त हम जाइ छी के देखे छी दियादनी सबके केकरो पैसा सहते त मांग के ले लियो। हां त जल्दी जाइए, हम तबे रुकते हैं। हमरा की पता रहल जे किस्ती वाला चलिए त आय, न त हम पैसा ओरिया के धइने रहितियै क, एको गो रुपया नहीं है। हां चल एलियै, कहले किस्ती वाला आ के अंगना में बैठल है का। तेरे त हम की करिए? आय आइए, ऐ सवेरे सवेरे चल एली, की बात है? सवेरे दुआरे लेके हमरा काम छूट गेल, काम पर से हटा देलक हमरा। काम छूट गेल? हां हाँ तो भोरे गेलिए ना पेहर ओढ़ के, जब जाइ छी मंगला के घरे पार्टी कर त सवेरे नहीं गेलिए। हाँ तो ओतै पर लेट लागले मंगले घर पर, ते कारण मालिक हटा देलकै काम पर से। हम अहाँ के कहै छली ना सवेरे जे खा पी के जाओ त नहीं, हम जाइ छी ओकरे घरे खाम त जाओ अब खाबै ग। जाइ छी किस्ती वाला के अंगना में 1 घंटा से बैठल है, परेशान परेशान हमरा कहले है। त हमरा अब की कहै छी कि हमरा त पाइ करी कुछो नहीं है, हम त अपने चिंता में छी पड़ल के छठ दिवाली हम केना के मना बढ़िया जका। क्या हुआ? कहली सर हमर घर ला के काम छूट गेलै, पैसो नहीं एको गो। काम छूट गया तो ओकर मालिक हम है, छूट गया छूट गया, हम क्या क्या करते? नहीं तो घर पर हम खाली करबे दंगा। टोटल खाली करिए नहीं यो सर ऐसन बात नहीं बोलू। क्या बुझे हमको पैसा देबे करो खेल लिया का टोपी बुझ रहे हैं क्या है? पैसा लेने वक्त में अथी रहता है सर। एक आध महीना में दो देब। इतना अथी करेंगे जेल में सड़ा देंगे। आखिरी पावन के दिन चल रहा है, के नियम बुझे है ना कैसे नियम चलता है। जे काम पर हम काज करै छले ना ओतऽ से काम छूट हम से सब नहीं जानेंगे। ये तो घर खाली करिए। की कहै छी? एगो बात कहै छी मंगला बुआ से जाउ ना 700 रुपया मांग के ली ना। बुझियो केहन बात अहाँ कर रहल छियै? अइये में बात कोन बात है? देखै छी कते दोस्ती अपना सबके चले है उनका से। मांगबे 700 रुपया त नहीं देते। दोस्ती है वो खाए पिए के साथ में अलग बात है, रुपया मांगते कते बड़का बात भ गेलै। अरे एक बेर नहीं हमरा हमरा लाज लगे, हम नहीं जाब ओकरा पास में। एक बार मांग के तो देखती है। लाश पड़े रहेगा मगर लबे करेंगे किस्ती से छोड़ेंगे नहीं। अरे छेड़ दिवाली ध्यान दियो ना, आखिरी हमरा अपने पाई के जरूरी है। ना ना घर खाली कर। हे हे या सर या या रुकू या हम कोई उपाय करै छी सर। जल्दी कर दे तो रुकू क्या उपाय कर छी। घर में ताला मार के निकाल दे। ये क्या बुझ रहे हमको? हम आबै छी बमा पुराली दीदी से ले ले पैसा। अथी बुझ रहे हैं पैसा लेने वक्त में बड़ मन लगता है, देने वक्त में मुहरी आ रहा है। ए बमा पुराली, बमा पुराली की बात दोस्तिनी? कथी करै छी घर में घुसिया क? कनी खा पी के लेटल छलियै। आनो बैसू न। कहलियै कि कोना कोना एलियै? हां कहलियै कि अहाँ से ना हमरा एगो काम है। कोन काम बोलू ना। कहलियै दीदी 700 रुपया है त चला दिया ना। किया अहाँ के घर वाला काम काज नहीं करे है? कते अच्छा से ठेकेदारी लै है, दुनिया भर के पाई कमाए है, तभियो अहाँ के पैसा खबले रहे है। नहीं दीदी वो बात नहीं है, पता नहीं किया नहीं किया अचानक पर से उनका काम पर से हटा देलकै तो पैसा नहीं है को रुपया। लोन वाला मार बात को है दीदी, कहाँ से ले पैसा? कितया कितया ओ त ई लोन भरेला हमरा से पाई लेवे ला हमरा कुछ न कुछ कुछ न कुछ बहाना करे पड़त। हाँ आइडिया कहली कि हाँ दीदी पाई तो है लेकिन दूगो पंसुइया छै खुला कराब के आबै छी हम कनी एतऽ पर बैस। ठीक है दीदी जल्दी कनका दिया पैसा। अच्छा दीदी सुनू ना कथी कहै छी? उ अथी दे दू ना दूगो पंसुइया से हम खुला क के ले। अरे हम अपने खुदरा करा के देब अहाँ के। 2 मिनट रुकू। हे भगवान अब लोन भरेला पैसा त दैये दे। आबै छी अब बात पैसा खुदरा करा के की ताले बैसू अहाँ। जल्दी आइम दीदी। थो छी कहीं के तोरा हम कहाँ दिन पाई दियो लोन भरेला। चल गया बुढ़िया चल चल घरे पर कहबै पुतहुआ के चाय एक कप बना देती। चलू ना देखिए की करे छै नहीं करे छै घर पर। तू तू तो अपने रह जा। हमको पैसा के रखिएगा। अरे गेले है पैसा मांगे ला अभी तब ना लेब। तो फिर रात पैसे ये क्या तो दूसरो जगह जाना। की भेलै बौआ रे? किस्त वाला है बाबू, किस्त वाला ग्रुप लोन वाला। हां है पाई ले। की भेलै सर? पैसे न दे रहा है 700 रुपया। बुझ रे पाई दी ना त ग्रुप लोन उठेने छी त पाई दीही ना। हम कतऽ से आन के दिए तो हम कहबे के लिए सब बात कि काम धंधा छूट गेल हमरा। त जत्ता से आन के दीही लेकिन दीही ना ग्रुप लोन वाला के। गेले तोर पुतो गांव घर से मांगे ला, अब करा से लावे हिसाब। कितने देर गेला हो गया है से अभी तक ना आया। रे गांव घर में केकरा लगन गेलै? आई काल में तोहर दोस्ती कहाँ चल गेलौ? गेलही नहीं दोस्त नंग पैसा मांगे ले। हम कहाँ गेलिए? हां तो जैती ना कहती ना दोस्त हमरा मदद कर। आई काल में दोस्ती घुसल गेलौ। खाय पिए ला त ई जाय छले। हां आखन कनिया के भेज देलकै। बात करैया दीजिएगा कि नहीं दीजिएगा? नहीं तो हम जेसीबी आएंगे के और टोटल में तोड़वा देंगे। हां तो क्या बुझ रहे हैं? रंगताल मचे छी मचाइए नहीं तकर बाद ना तब रोड पर बोआते रहिएगा। तो सर कहलौं कि आबते हेतै हमर पुतहु कहाँ दुना गेल छै कन पैसा ले तो कतौ व्यवस्था हेतै तकर बाद। तो हम कितना देर रुके और जगह जाना है ना के के जगह से हमको कहै छै चल जाओ जे काल परसू में आ। हां बैस जते देर रुक कतऽ चल जेतै? कंदरा रुकू ना त देर रुकबे केली त। हे भगवान कखन गेलै बमापुर वाली पैसा भजाबेला अखन तक नहीं अलै। हमरा त बुझाइया ओकरा पैसा देवे के मन होया कि नहीं है से नहीं जान। गे मौगी अगर हमरा पैसा देवे के रहतो ना त तखनते तोरा the देती 700 रुपया, लेकिन हमरा पैसा देवे के तोरा मन नहीं हो। पहले एते दिन त मर्दावा तरुआ भगरुआ मीट मछली खिया खिया के तोरा से के मन बढ़ा देलको। हमरा बुझाइया बमापुर वाली के पैसा देवे के मन नहीं छलैया, नहीं देवे के मन छलै त कहि देतै ना त चलि जैती हम। सरो मार खिसियाइत होते। गेल थोची मोरे है जोरे है सब हमरे लंग तो पैसा लेवेला कथी छै आय मंगला के घर में धर्मशाला छै जे मन हेतै खा लेतै पी लेतै पाइ लऽ के चलि जेतै आय। अरे मंगला नहि छियै हम बम्मा वाली छी। एकरा सबके 20 बेर मना करैत रहै छियै बौआ रो क्षमते मोताबिक कोनो काम कयल कर आ तैयो ग्रुप लोन उठा लेलक आ पाइ सधबैत कालमे देखत ने सधबै नहि यऽ। जब काम लागल छलै तब छाड़ मार करै छल दोस्त के बजा के अंगना में बैठा के खुबै छै। आब कोन दोस्त तोरा काज देलक? हाँ गेल तऽ छलियै पैसा मांगेला 1 घंटे बैठा देलकै नहि देलकै रुपैआ। कहाँ गेल छलियै? कहाँ गेल छलियै? बमा पुराली के घरे गेल छलियै। जा ओतऽ अहाँ किया गेलियै? हम तऽ अहाँके मना नहि खेने रहियै ओतऽ नहि जाके है। अरे हम तऽ कहलियै दोस्ती चले है तऽ 700 रुपैआ कहबै तऽ चलाइए देतै मगर नहि हमरा कहलकै 2 गो 500 अबै छी भजैले। 1 घंटा से बैठल बैठल हमर गोर हाथ दुखा गेल मगर ओ आबे के नाम नहीं लेलकै। अहाँ लेखन है कि छर्रे बदल कर गाँठ तक खेपर जो करैत रहै छियै। ई खाउ ना दोस्त ऊ खाउ ना दोस्त। क्या हुआ दिया? कहलियै सर पैसा नहीं भेलै तऽ अपने काल्हि ले लेम पैसा। कल लीजिएगा बोलते हैं क्या टाइम है उसका? कल नहीं दीजिएगा 24 घंटा के अंदर में तो बताएंगे आपको। हम जा रहे हैं से कह देते हैं नहीं हम बताएंगे तो नहीं सर नहीं खाली करवा देंगे घर सबके। ऐसा बात नहीं कोनो ने कोनो उपाय हम लोग के पैसा दे दे सर जी। हाँ जाओ अखन जाओ 24 घंटा के बाद अहाँ आयब अहाँ का पैसा हम व्यवस्था करवा के रखे छी। हाँ तो ठीक है हम जा रहे हैं। जाओ अब कतऽ से देबै? 24 घंटा का हवा समय दऽ के तब गेल। कहथिन ना बाबूजी भोरे कहले खाना उना खा के जानता नहीं गेलै आ चलि गेलै दोस्त हियां काम छूटि गेलै तब दोस्त देते ना काम। दोस्ती हम कहते छलियै एकरा ना दोस्ती में कुर्सी भऽ जेतै। ज्यादा हल्ला गुल्ला नहीं करू अहाँ बुझलियै? अरे हमर दोस्त है हमर दिल के बात बुझै है का हम यदि कहबै तऽ कुछ ना कुछ मदद जरूर करतै का। एगो फुटली रुपैया नहीं मदद करत मदद करे के रहते ना त गेल छली मांगला त दे दिते निकाल के लिउ आ पैसा हमरा they them भजा के मगर ना हमर दोस्त छलै अंगना में। अरे अहाँ के दोस्त नहीं छलै तैसे के दोस्ती नहीं छल ना। ओ त हमरा देखे नहीं चाहे ओकर कनिया ओकरा से मंगली त केना देत अहाँ के? त हम कहला हम जाइ छै दोस्त मांगे हम मंगबै। रे रे जो ना त जै दोस्त पर कुदै छै देखै छियौ बेर बेगरता पर तोरा काज दै हो कि नहीं। जा ना देथिन बाबूजी खाली पैसा ये भजा के देथिन। छठ होबे दिवाली होबे आ पाइ कोई जे दोस्त से मदद नहीं मंगबै त फिर केना छठ दिवाली मनेबह? हां त जो ना पबनियो ला पाइ मांगि लिहे ग्रुप लोन भरबी ते होला पाइ मांगि लिहे। जाइ छी 10,000 रुपया मांगि लेबै क तत्काल पैसा। हां हां जा आबै छियै देखै छियै हमहूँ तोरा दोस्त काज दै हो लगा के 50,000 रुपया देती देतौ त और बढ़िया। हमरा त बेरे बेगरता में दोस्त महिम काज दे है। तोरा देखेल त ना बेर बेगरता लगले ना त देखै छै केना दै छै दोस्ती महिम के। अरे आई है दिवाली सुनो जी घर वाली अरे आई है दिवाली सुनो जी घर वाली देखो खुशियों का त्योहार आया है। लगे सजना मेरा ओ लगे सजना मेरा आज पगलाया है लगे सजना मेरा आज पगलाया है। कहलहुँ कि चलो दिवाली के शॉपिंग कऽ के आबै छी। बुझलियै डिबिया लऽ लेबै जा डिबिया तऽ शोभे नहि देतै। अरे लड़ी झड़ी सब लेबै कि डिबिया अब के जराबै है? रंग बिरंग के लाइट लऽ लेबै ताकि पूरा घर दिवाली में चकमक चकमक करतै चकमक करतै कते नीक लगतै ना। अहाँ ला साड़ियो लऽ लेबै हम साड़ी 2000 के लेबै। हाँ दोस्त दोस्त कहलियौ कि सुन ना की बात? बहुत मुसीबत में छी हम बुझलियै। की मुसीबत की भेलो? अरे तोरा चक्कर में जे हम जे काम पर रहै छलियै ओ काम पर से हमरा जे हटा देलकै क बुझले? काम छूटि गेलो? हाँ काम छूटि गेलै बुझही। आ गुरु वाला से घर पर आयल छलै क बड़ बेइज्जती हमरा केलक। छठि दिवाली से अबै वाला है अब हॉल पबनी में काम छूटि गेल अब केना का छठि दिवाली हमरा बीतत? गुरु वाला के पैसा केना देबै तै चिंता में हम पड़ल रहै छी क। अरे चिंता कथी ला करै छै दोस्त? दोस्त दोस्त के काम नहीं एतै आँ दुनू गोटा जिगरी दोस्त छियै एकदम यार छियै टेंशन नहीं ले। कते पैसा के जरूरी छौ? लगभग 10,000 रुपया दही ना। 10,000? हाँ अरे कोई बात तू टेंशन नहीं ले तोरो एहि बेर के दिवाली छठ एकदम हंसी खुशी से मनतो। तू जो घर तोरा घर पर पैसा पहुंच जेतो। अखन कैश नहीं हबे एटीएम से छोड़बे तकर बाद ने देबो। दोस्त केहन आदमी छ तू आय दिल के बात हमर तू बुझ ले। केना नहीं बुझबे दोस्त? आय एक दूसरे के दिल के बात नहीं बुझबे त केना होते काम केना चलते? अपना सबके दोस्ती जे है जिंदगी में छूटे वाला नहीं है। सुन ना, हमरा अगर लेट भऽ जेतै तऽ घर पर आके लऽ लीह पैसा, की दिक्कत है? अच्छा घरे पर हम पहुंचा देबो, टेंशन नहीं लेके। ठीक है दोस्त। ठीक छै, जो चलै छी। जो। ज्यादा सुरखुर कमाइ छै, कहाँ से देबै पैसा 10,000 रुपैआ? आँय, एकर मौगी मांगे ला पाइ आयल छलै तऽ हम बहाना बना देलियै, आ ई देखो ने छल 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 करैए। तोहर दिमाग में खराब हो गेल हन। हमरा माथा पर देखी त गधा लिखल है पेंसिल से। हैं? नहीं, नहीं। कि पागल लिखल है? नहीं। नहीं लिखल है त चुपचाप रह। हम ओकरा कहि देलियै ने जे पैसा दह त नहीं ना देलियै हन। हैं? चुपचाप चल, कतऽ जाइ छी अपना सब? शॉपिंग करे। गेट बंद कर। दिवाली के शॉपिंग करे। गेट बंद कर। पता है? हाँ। हमरा 2000 वाला साड़ी किन दे। अरे 2000 वाला ना, चल मन तोरा 5000 वाला साड़ी खरीद। पक्का? पक्का। हे भगवान, कोना आब अपना सबके दिन दुनिया करते ये? आय देखियो पाबनि तिहार भरला भरला पाबनि तिहार के दिन में केना अपन बौआ के काज छूटि गेलै, केहन चिकन काम धंधा करै छलै, पाइ के आमदनी छलै। आ से देखियो आ पाबनि तिहार केना मनेबै अपना सब? की करबै तऽ आँय, छूटि गेलै तऽ नसीब में जे छलै से भऽ गेलै। आब कहै नहि छै इंसान के जब बुरा समय आबै छै तऽ चारू तरफ से ग्रह घेर लै छै। आइ देखियो एम्हर काम छुटलै, एने से लोन वाला परेशानी करे लगलै। आँय, आ गाँव घर से गेलै पैसा मांगे लए, सेहो ने कनिया के मदद केलकै। आब ओ छाड़ा गेलै हन दोस्त से मदद मांगे लए। देखै छियै करे है कि नहि। बाबू काम बनि गेला। की भेला? हाँ कहलिया ना जे हमरा दुनू आदमी के दोस्ती कते नीक है का। जखने हम दुखनामा सुनलियै अपन वाला तऽ कहलकै दोस्त तोरा 10,000 रुपया हम देबो का। कहलकौ देतौ? हाँ हाँ हाँ। कखन के नाम लेलकौ? आ ओ कहलकै कि जे अखनी कैश नहीं छै हमरा पास में, जे एटीएम से निकालबौ ना, अखनी हम बाजार जाइ छियै, निकाल के अबौ तऽ जे आके तू घर पर से लऽ जइहे। चल माता माता रानी सब ठीक कऽ देतौ। कहलिया कि तोरा, अरे हमर दोस्त सन के तऽ आदमी पूरा गांव में नहीं है का, हीरा है हीरा। जा बौआ जा, जे कहबै बेचा से कहला तैयार जा, कपड़ा लत्ता बदला गन, जा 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 तू सब जाय खुशी मनम से अथी कर। हे माँ भगवती, दिवाली मने का। हे माँ भगवती, हम तो कहै छलियै हमर बेटा के दोस्त हमरा बेटा के मददे नहीं करते, लेकिन देखियो अच्छा मदद करै जनैते हवे कहलकै तनैते कहलकै जो दोस्त हम पैसा देबो। चलू चिंता बहुत सब ठीक भऽ जेतै। आब चलू धीरे धीरे अपन काम धंधा लगतै तऽ अपन सधा देतै। हाँ। मंगल, ए मंगल, बुझ घर दुआर सब बंद है का, इहो घर बंद है, इहो घर बंद है। कहलकै कि जे हम अबै छौ बाजार से 10,000 रुपया एटीएम से निकाल के तोरा ले हम नहीं नेबो, घर पर पहुंचा देबो। से घरो पर नहीं गेलै आ इंतजार करैत करैत जाइ कतऽ पर अयलै घरो पर, अतौ पर नहीं है। सब आदमी अपन अपन जे है दिवाली छठि के मार्केटिंग कऽ लेलकै आ हमही छियै पड़ल। कखनी मंगला पाइ देतै से हम मार्केटिंग करबै। बोले डार्लिंग, हाँ शॉपिंग करके तो मजा आई यार। मजा के बुझा पूरा मजा आबि गेलै ना। अहाँ के पसंद के साड़ी आ हमरा पसंद के कपड़ा सबटा खरीद लेलियै ना। आ ऊ तो ऊ छोड़ू ना, कहली कि अहाँ हमर हर बात मानै छियै। हम तो भगवान से कहै छी कि हे भगवान, हर जन्म में हमरा एहने पति दे कि हम जे कही से हमरा पूरा। अरे कमाई छियै केकरा ला? परिवारे ला ना। सही बात। बुझियो कि दिवाली के पूरा शॉपिंग कऽ लेलियै पूरा शॉपिंग। हाँ सही बात। धूमधाम से दिवाली मनेबै दुनू प्राणी मिल के। मंगल, ए मंगल, कहाँ आते तू लोट लेट लगा देलही? आय हम तोरा घर पर से घूम के आ रहलियै हन। रास्ता पर गिलै तू कहली जे हम एटीएम से पाइ निकालबै तब तो घर पहुंचा देबो। बहुत जे इंतजार कलियो अपना घर पर हम, ओहिके बाद जे हम तोरा घर पर एलियो छल, अखन तोरा घरे पर जा रहलियो हन। कहलियो पाइ के साथ दीही ना, जे कहीं रही 10,000 रुपैआ। कतऽ से दिए पाइ? पाइ के पेड़ रोपने छियै हम रुपैआ के। आँय ओकरा एना डोला देबै गिर जेतै दऽ देबौ। मंगला एहन बात तू किया कहि रहल छे? अरे सही बात हमर से कहि रहल है। बिलाई के तरह रास्ता काटे के जरूरी है अहाँ के? आँय अरे अहाँ शांत रहू ना, चुप रहू ना, बात की कहै छै? मंगला तू तो हमर दोस्त है, हमर लंगोटिया यार छै, हमरा दुख सुख में हमेशा साथ दै छला का। आँय लेकिन आखिरी हम लाचार भेल छी, बेबस भेल छी, मजबूर व्यक्ति छी का। छठ दिवाली जे माथा पर बोझ पड़ल यऽ, गुरु वाला से तंग कऽ रहलै हन, आ तू हमरा कहने रहे का जे मदद करबो 10,000 रुपैआ के। तो ओकर ठीका नहि हम लेने छियौ, बुझलिही? हमरा पास तऽ टाइम नहीं है। चलू कुत्ता बिलाइ सब कहि के मंगला रे चल ए केहन तू कमीना भ गेला, केहन तू कमीना भ गेला तू। अरे तोर दिमाग में खराब हो गेल हो ना, तोहर दिमाग खराब हो गेल हैं रे। हम दुनू आदमी के बीच में एते बड़का घनिष्ठ दोस्ती छलै। हां त दोस्ती छलै त की हम रुपया लौटा दिए की? अरे तू एहन बात तू कहबी हमरा, एहन बात कहबी? तोरा खातिर हम जान दिए पर तैयार भ गेलियो। कहै छलै हमर दोस्त है, महीम है, लंगोटिया यार है। आइ तू सब हमर सपना के चकनाचूर क देले। कते तोरा पर आशा केने छलै दोस्त हमरा मदद करत पबनी त्योहार के दिन में, आ तू कहै छी आब कहाँ से देबै? जे तोरा नहीं दिए तो हमरा नहीं कहते, भरोसा तू हमरा नहीं दीते, लेकिन तोरा भरोसे हम नहीं रह गेलिए रे। अरे डार्लिंग चलो नहीं आखिर तू पानी देबी, हम घर पर जेबै, हमर बाप पूछतै, हमर बहू पूछतै, हमरा की जवाब देबै हम? ओकर ठीका हमने रखने छियो, तोहर परिवार हो, तोहर माय बाप हो, तू न जानबही कतऽ से पबनी त्योहार करबी, केना से की करबी नहीं करबी, से ओकर ठीका हम थोड़ी रखने छियो। मंगला बहुत गलत बात हो, ई बहुत गलत बात हो का। फेर कहै छो ज्यादा दिमाग हमर खराब नहीं कर। अरे गलत आ सही किए, हम अपन फैसला अपने खुद करबै। देख मंगला तू दोस्त नहीं, तू दुश्मन भ गेला, तू हमर दुश्मन भ गेला। फेर कहै छो कलर छोड़े ले, छोड़ कलर। हम नहीं छोड़बो कलर, हम नहीं छोड़बो कलर। कहै छो छोड़े ले हमरा संगे तू देखबी, तू देखबी, तू जाने अथी करबी, तू देखबी, देखबी, तू देखबी, देखबी, तू देखबी। कथि बुझ दोस्ती संगे कथि बुझ दोस्ती को मार दे, तू हमर कलर धरबी रे, कलर धरबी। तोरा काज की हो करे, क्यों का छो दू कौड़ी के आवारा, क्यों का छो? तोर खाने का औकात नहीं है, भिखारी पंगा लेने आया है। दोस्ती की कॉल लियो तो वही तो चल लेली, तू एक जन मुझे बैंक समझ लेली की हम ही गलती कर देले तोरा संगे, तोरा संगे आदमी से हम दोस्ती केलिए, हम ही गलती कर देलिए। कोन आदमी के दोस्ती करे के चाही, आदमी के पढ़े के करबाक चाही, सोच विचार करबाक चाही। अरे चलिए ना डार्लिंग, धोखेबाज छै। भैंस की लेलिए, बैल की लेलिए, साथ में खा पी के लेलिए। बाप रे जना बुझाय के एकदम कुबेर के खजाना हमरा पर उतरल। आदमी के बाद हमर दोस्ती खत्म भ गेल, मंगला दोस्ती खत्म भ गेल। कते विश्वास केलिए दोस्त पर हम, कते विश्वास केली, लेकिन सब सपना पर पानी फेर देलक। जब नहीं दिए छले पैसा हमरा नहीं दीत, नहीं कहित, नहीं भरोसा दीत। बहुत बड़ा हमरा अथी केलक, बहुत बड़ा। और ई भवरा भरला पबनी में आ पबनी तिहार के लेल हम पैसा कतऽ से प्रबंध करबै? जाइ छियै, हमर बेटा आयल हेतै पैसा लऽ कऽ तऽ तुरंते पैसा लेबै आ मार्केटिंग कइए अयबै। पाबनि तिहार के सब मार्केटिंग कऽ लेलकै। कनिया हां बाबूजी कहलक बौआ आयल पाइ लऽ के, कहाँ एलखिन अभी तक? बुझियौ अखन तक नहि एलै। भरि गाँव के लोक सब मार्केटिंग कऽ लेलकै पाबनि तिहार। तू न तुम करत रह छी, हे आबिते होतै, आबिते हेतै, कखन एतै? गे हम तऽ सोचै छी एगो धोती आ हमरा लए कुर्ता लऽ लेतै बौआ, अपन जेतै मार्केट। अगर बौआ जेतै तऽ बौए लऽ लेतै, आ नहि तऽ अपने सब चलब लऽ लेब। हम अपना लए एगो साड़ी लेबै पबनी में पहिरै ला। सबके हम खरीदायब, सबके खरीदायब, खाली बौआ के आबै दियौ पाइ लऽ के। पाइ लऽ के कखन एतै नहि एतै से नहि जाय। आँय बुझा तऽ अखन तक नहि एलै बौआ, कहाँ रहि गेलै? ओह बौआ आबि गेला। लबा लबा पाइ पाइ निकाल आ चला सब बाप के चला तऽ मार्केट कहिया आबै छियै दिवाली के, आ छठियो के कहिया लेब? आब के टाइमे रहलै। हां वैसे दिवाली के बाद तऽ छठे के ओरियाबै के है सब सामान। जल्दी लाओ निकाला पैसा। बाबू लबा माफ कऽ दिअ हमरा, माफ कऽ दिअ, माफ कऽ दिअ। मंगला दोस्त हमरा पाइ नहीं देलकै कहि कऽ। पाइ नहीं देलकौ? हाँ। हे भगवान, अरे उ तऽ तोहर दोस्त छलौ ने रौ, तू तऽ कहली हमरा दोस्त 10,000 रुपैआ दे कहलक हन, आँय उ जरूर मदद करत, आ तू गेलही तऽ तोरा पैसा नहीं देलकौ? बाबू ओ इंसान के हम ही नहीं समझ पेलिए। केकरो दोस्ती करबाक चाही तऽ सोच समझ के इंसान के परख के करबाक चाही, लेकिन ओ इंसान के हम समझ नहीं पेलिए, दोस्ती कऽ लेलिए। ओकरा खातिर हम जान दिए पर तैयार भऽ गेलिए, जे है से हमर दोस्त है, लेकिन उ दोस्त हमरा वक्त पर काम नहीं देलक आ पैसा दिए से इनकार कऽ देलक। बाबू अरे हम तो वही दिन बुझ गेल रहिए। केना नहीं इनकार करतौ, केना नहीं करतौ? तोरा समझाबै छलियै तऽ समझै नहीं छलै, तैयो कहै छलियै हमर दोस्त जिगरी दोस्त या लंगोटिया यार या, हमरा पर भरोसा रखने या, बेर विपैत पर हमरा उ काज दैया। आ अखन कतऽ गेलौ? अखन घुसरि गेलौ ना सबटा दोस्ती। रे बेटा, जब इंसान के समय नीक रहैत छै ना तऽ सब दिस से सब दोस्त बनि जाइ छै, रिश्तेदार बनि जाइ छै। आ सब अपन भऽ जाइ छै। आ जखन ते इंसान के समय कमजोर भऽ जाइ छै तखन ते सब पराया भऽ जाइ छै, कोई अपन नहि होइ छै। एहि दुनिया में पाई के यार है, पाई के पाई रहतो तो 10 गोरा तोरा बाबू कहतो, आ पाई नहीं रहतो तो बाबू काबू में चलि जाइ छै, बौआ काबू में चलि जाइ छै। आ भेलो ना इएह भेलो जे हम समझाबै छलियौ सएह भेलो। कहै छलियौ बौआ दोस्ती ओते नहीं निभायल कर, ओते दोस्ती नहीं कयल कर। अरे दोस्त के ओहि घड़ी में परखल जाइ छै जाहि घड़ी में विपत्ति पर रहै छै, आ विपत्ति में नहीं काट दै छै ताहि घड़ी में परख जाइ छै दोस्त के। ताहि दुआरे कहै छौ बेटा आइ तारीख के बाद ककरो से अगर दोस्ती करिहे तऽ परख के करिहे, देख के करिहे, ई नहीं हो कि इएह दिन देखे के फेर मिल जाओ। एहन गलती कखनो नहीं करिहे जे गलती के ले हन। अच्छा बस करू, अब तो नहीं टेंशन लै के छै, बुझलियै? अब आज दिन के बाद जे भी कुछ करबै तऽ अपने बलबूते पर, दूसरे के भरोसे हम जे है नहीं रहब और अपने बलबूते पर कोनो काज। बौआ सुन ना, आज कुछ होता नहीं छै, ई मंगलसूत्र ल जा आ बन के धो दिया आ मार्केट कऽ लेब सबको। अल मैं हां ई तू की दऽ रहल छी त? हां ठीके छै बौआ जा। ई तोहर सुहा के निशानी हो, एकरा हम केना बन की धऽ सकै छी? कोनो दोसर पैसे बहुत दे लेकिन मंगलसूत्र नहीं दे तू। बौआ जो ना 5000 रुपया देते एने, आई पायल के क्या गो रुपया देते, फिर कहियो छोड़ा लेबे पैसा हेते त जा धो दिहा आ शाम को मार्केटिंग करब। दीपावली के भ गेले सबके अपनो सब चीज। जा बेटा जा, ठीक है मैं जा ठीक। अरे बेर विपत्ति पर my बाप ने काट देता त के काट देता। देखलिए दर्शक बंधु अपने सब देखलिए दोस्ती में केना कुश्ती भ गेलै। जे दोस्त के खातिर हम जे जिए मरे के हम जे कसम खेलिए, हमर लंगोटिया यार है, हमर दोस्त है, जेना भाई भाई के प्रेम हो जितना दोस्ती दोस्ती में प्रेम रहै छै। आ से देखियो मंगला पर कते विश्वास केलिए हम दोस्ती के नाम पर जे हमर दोस्त यऽ, आ से देखियो कते बड़का विश्वासघात हमर संगे केलकै। आँय दोस्त के दोस्त नहीं बुझले, दोस्त के मुसीबत में काम नहीं देलकै तो वो दोस्त कोन काम के? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि दोस्तियों ककरो से करू तो इंसान के पहले सोचू, परखू, विचारू, तकर बाद दोस्ती करू घनिष्ठा।